नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी आजुक किछु मुख्य खबर के संग। अपने सबके बता दी जे आजुक जे खबर अछि ओ राशन कार्ड संबंधित जे जानकारी छै ओहिसँ जुड़ल अछि। जे भी परिवार जिनका राशन कार्ड नहि छनि हुनका लेल ई खबर अहम अछि। अनुमंडल पदाधिकारी द्वारा जतेक मुखिया छथि हुनका सबके एकटा पत्र लिख के ई आदेश देल गेलनि जे जे भी व्यक्ति, जे भी परिवार जिनका राशन कार्ड लैके योग्य छथि आ हुनका राशन कार्ड उपलब्ध नहि छनि, हुनका जे एखन डीलर सबसँ अनाज भेट रहल छै सबके, ओ अनाज नहि भेट रहल छनि, तऽ ओहन व्यक्ति सबके नाम जे छै से राशन कार्डमे जोड़बाक लेल एकटा सूची तैयार करैके लेल हुनका सबके ई आदेश देल गेलनि हेँ। सङ्गहि ई आदेश देल गेलनि हेँ जे हुनकर एकटा मोबाइल नंबर सङ्गे आधार कार्ड लेलाके पश्चात हुनकर सबके राशन जे छै हुनका सबके से जतेक जल्दसँ जल्द हुए से उपलब्ध करैके ई आदेश देल गेल हेँ। अपने सबके बता दी जे अनुमंडल पदाधिकारी द्वारा जे छै से ई आदेश समस्त जते भी मुखिया छथि हुनका सबके ई आदेश देल गेल। अपने सबके बता दी जे ई पत्र लिखके एकटा जे छै से ई आदेश देल गेलैए। कार्यालय अनुमंडल पदाधिकारी झंझारपुर, पत्रांक 254, दिनांक 11/6/2020 के अनुमंडल पदाधिकारी झंझारपुर द्वारा ई पत्र समस्त जते भी मुखिया छथि हुनका भेजल गेलनि हेँ जे आत्मनिर्भर भारत अंतर्गत राशन कार्ड से जते भी वंचित, गरीब, दलित, विधवा, दिव्यांग जे राशन कार्ड लैके योग्य छथि आ ओहन परिवारके राशन कार्ड उपलब्ध नहि छनि, तऽ ओहि परिवार सबके राशन उपलब्ध करबैके सम्बन्धमे ई पत्र देल गेल अछि। एहिमे विस्तारपूर्वक अपने सबके बता दी जे लिखल अछि ओहन व्यक्ति जिनका राशन कार्ड नहि अछि, एहिमे प्रवासी मजदूर सब सेहो शामिल छथि, एहि योजनासँ लाभान्वित हेताह। ई योजनाके अन्तर्गत राशन कार्डसँ वंचित परिवारके प्रति व्यक्ति जे छै से 5 किलोग्राम चावल आओर 1 किलोग्राम चनाके दालि ई उपलब्ध करायल जायत। एहिके लेल हुनका सबके जे छै से आधार कार्डके प्रति एवं मोबाइल नंबर जे छै से देनाइ अनिवार्य छनि। समस्त मुखिया सबके ई आदेश देल गेल है जे आधार कार्ड और मोबाइल नंबर लऽ के और जे जिनका राशन कार्ड नहि छनि हुनका सबके जे छै से राशन यथाशीघ्र उपलब्ध करवायल जाय। एहिसँ जुड़ल विशेष जानकारीके संगे एक बेर फेर अपने सबके समक्ष उपस्थित हैब। ताबत तकके लेल धन्यवाद। देखैत रही मिथिला 24/7।